अखन हमसब चलि आयल छी जनकपुर धामके जीरो माइलमे, जे वास्तवमे एतऽ जे छै से एकटा फल फूलके व्यापारके होलसेल कहबै से एतऽ छै। जनकपुरके जते भी छोट व्यापारी सब छै से सब एहिठामसँ सामान लऽ जाइ छै। तऽ ओ अवस्था देख सकै छी जे एहिके आगाँमे जे ई नल्ला छै ताहिके वजहसँ नल्ला जाम भऽ गेल छै। ई जाम नल्लाके दृश्य अपने सब देख रहल छी। केना भऽ रहल छै अंकल ई? हे देखियौ ने, पूरा नाला जाम कऽ के पूरा एकदम गन्दा फोहर सब पानी सब बहै छै, सब सबके कते दिक्कत भऽ रहल छै जाइके लेल। ए बहुत पानी कट दै छै, पानि लागि गेलै आइ एके दिनमे। ई जाबे एना वर्षा भेल किछु भेल एहि किस्मसँ तऽ जमि जाइ छै। हँ, पानि वर्षामे जेतै जमि जाबे करे। नाली जाम है, देखी ने नाली जाम है कतऽ। नाली जाम के बारे में कोई कहै नहि छै? एक बार कहती तब भरि देलकै, नाली जाम भऽ गेल है। व्यापारीके हमसब तऽ राति दिन एने रहऽवला छी, हमरो आरके बहुत दिक्कत होइए, जखन तखन माल चढ़बऽ पड़ैए, पानिसँ तऽ एकदम तोबा तोबा है भरि। सर शिकायत केली कि नहि? जानकारी करे नहि वार्ड अध्यक्ष? हँ, कहलकैए, कए बेर कहलकैए। तऽ कथी? तऽ ई सब करबे नहि करै। एक बेर आयलै, डोजर आयल रहै, कऽ देलकै आ फोन जाके भरि देने है। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ आब एहि गोदामके भीतरमे आबि कऽ हमसब वास्तवमे जानऽ चाहि रहल छी जे व्यापारी सबके कोन तरहके तकलीफ भऽ रहल छै आ कते दिनसँ ई तकलीफ ओसब झेल रहल छथिन। ई सर हमरा सबके ई संस्था जनकपुर फल फूल व्यवसाय संघ जीरो माइलमे पड़ै है। ई हमसब सब निकायके ट्रैफिक कार्यालय, नगरपालिका, जीबीसँ, रोड विभाग सबमे गुहारैत गुहारैत हमसब 6 महीनासँ थाकि गेल छी। वार्डाध्यक्ष लग जाइ छियै तऽ वार्डाध्यक्ष साहब कहै छथिन से अहाँ सब अपन व्यवस्था अपने करू। मेयर साहब लग जाइ छियै तऽ ओ कहै छै अहाँ अपन व्यवस्था अपने करू। नेता बनू, पैसा कमाउ, काठमाण्डूमे घर घराड़ी कीनू, शहर आ देश गाँव जाय भाड़मे, ओहिसँ कोनो मतलब नहि छै नेताके। नेता अपन हर से बहैए, बहऽ दियौ। व्यापारीके समस्या इएह भए रहल छै जे यानि जे खुल्ला व्यापारी छै, जे खुदरा छै, 2 4 10 गो सेब, 5 गो सेब या 4 गो सेब या केरा चाहे संतरा अंगूर जे लए जेतै, ओकरा आबैमे दिक्कत होइ छै, लए जाइमे दिक्कत होइ छै। हँ, से तऽ छै, समस्या छै। पानि जमि जाइ छै, गन्दा पानि छै, गोरमे कीड़ा उड़ा लगे, मतलब गन्दा होइ तऽ घाव ताव भऽ जाइ छै। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ ई देख रहल छी अपने सब जे एहि गोदाममे आबऽ लए कते जे छै से पूरे पानिए पानि भेल छै। आदमी एतै तऽ कोन तरहे एतै? आ आबि कऽ यदि पैरे आबि रहल छी तऽ अपनेके चप्पल तप्पल खोलि कऽ, जते भी लगेने छी से खोलि कऽ, कपड़ा मोड़ि कऽ आबऽ पड़ै छै। कीड़ा, एगो आओर बात सुनऽमे आयल जे कीड़ा सब सेहो लागऽके पैरमे सेहो डर छै। दोसर समस्या जे छै से आबऽ जायमे सवारी साधनके, सवारी साधन आ व्यापारी, खुदरा व्यापारी सबके सेहो बहुत बड़का समस्या भऽ रहल छै। वाला एक वार्ड अध्यक्ष प्लस मेयर ई सब कोनो रिस्पॉन्स नहि लऽ रहल है। कैला नहि लऽ रहल है कि हमर ऑलरेडी गहीँर देखा रहल है, ताहि लेल नहि लऽ रहल है। आदरणीय दर्शक मित्र, तऽ देखलियै अपने सब जे व्यापारी सबके आ एहिमे खुदरा जे सामान लेबऽ अबै छै, फल फूल लऽ कऽ जे बेचै छथिन ठेला पर, हुनका सबके एहि नाला एगो जाम भेलासँ कते बड़का समस्या आ कते दिनसँ ई समस्या भोगऽ पड़ि रहल छै। दर्शक वृन्द, तऽ ई नालाके जे समस्या छै, नालाके वजहसँ जे समस्या भऽ रहल छै, से समस्या लऽ कऽ अखन हमसब जे छै से वार्डा कार्यालय 7, ई 7 नम्बर वार्डमे पड़ै छै, तऽ जानकी राम शाह वार्डाध्यक्ष छथिन, हुनका ऑफिसमे जाकऽ बात करऽ जा रहल छी हमसब ओहिसँ सम्बन्धमे। जीरो माइलमे गोदाम सब जे छै ताहिके आगाँमे पूरे पानिए पानि भऽ गेल छै आ ओतऽके आदमी सबके ई अथी आबि रहल छै, बहुत समस्या जी गुनासो आबि रहल छै। एकर मतलब जे छै हमसब जे छै नगरपालिकामे सेहो बात रखलियै। आओर ई मेन अहाँके ई जे 6 लाइन जे बनि रहल छै ने, ओहिके चलते अहाँके बहुत जगह ओ अहाँके जीरबे माइल नहि, अहाँके मुजलियासँ लेकरके आ बुझियौ ने अहाँके बेला पुल तकके ई समस्या छै। ई सर ओतऽके जे आदमी सब ई समस्यासँ गुजरि रहल छै से आदमी सब ई कहब छै जे वार्ड अध्यक्षके हमसब कतेको बेर एहि बातके जानकारी करेली, लेकिन एहि बातके तरफ अखन धरि कोनो मतलब प्रयास आ एगो कोनो मतलब एगो लापरवाही किसिमसँ कोनो नहि केयर भऽ रहल छै। तऽ एहि बातके सर अपने कोन रूपसँ मतलब कहब? नहि नहि, गुनासो अबै छै, एहिमे कहीं दू मतके बात नहि छै। गुनासो अबै छै, हमसब जेबो करै छियै आ काज भेलै से देखियौ ने, मतलब हमसब नहि जाइ छी से बात नहि छै। हमसब अपने प्रयत्न छियै जे मतलब जे छै ई केना मतलब एकर जे छै पानिके निकास होतै। हमसब खुद अहाँके जेना रुदल भऽ गेल ओहिठाम, आरो जे ओहि संस्थाके जे आदमी सब छै तिनका सबके राखिके कते चरण बात भेलैए। आइयो सबेरमे गेल छलियै, काल्हिओ खुना अहाँके गेल रही, हम बराबर जाइ छी, अहाँके 0 माइलपर जाइ छी, जेबे करै छियै। आ आइयो साँझके टाइम देलियै जे आबै छै अहाँ सब, अहूँ सब बताउ रास्ता केना निकलतै, कोन हिसाबसँ निकलतै। आखिर कोनो विकल्प जब तक सब आदमी मिलके नहि निकालबै तब तक सीधे कतऽ खनि देबै, कतऽ निकालि देबै पानि। एहि बातके बारेमे ई समस्या समाधान करऽके लेल ओतऽके स्थानीय व्यापारी सब वा ओतऽके जे आदमी सब छै उनका सबसँ अपने बात करऽ, मीटिंग करऽ वा कोनो स्टेप लेबऽ, एहि विषयमे बात केली? देखियौ, ओहिमे अहाँके फल मण्डीसँ तऽ कते दिन बात भेलैए, आइयो बात भेलै फल मण्डीसँ। मेन ओहिठाम की कि फल मण्डीके समस्या छै, तऽ ओहिमे अहाँके हम नहि कहलियै से पहिलू कहलियै अपनेके फल मण्डीवलाके की करऽ पड़तै अहाँके, या तऽ ओकरा अपनो जमीनके जे छै ओ मण्डीके जे है से हाइट करऽ पड़तै, माटी भराबऽ पड़तै, या तऽ ओ जगह धनीवला भराबै, या जे है से फल मण्डीके जे संस्था छै जे कमिटी गठन छै हुनकर सबके से मतलब जे है से माटी भराबऽ पड़तै। तऽ अपना फल मण्डी सब तऽ अपना तरफसँ कए बेर नलोवला कामके आगाँ बढ़ाबऽके इम्हर उम्हर जे टेम्प्रोरी समस्या छै आ एगो व्यापारीके अथी छै से करऽके प्रयास केलखिन, लेकिन ई अपना सबके दिससँ कोन कोन कोनो प्रयास भेल होइ? हाँ हाँ, प्रयास भेल छै कि जेना जेसीबी पठेली अपनेके, जेना काल्हि कोना अहाँके नाला ओहि 0 माइल जे नाला क्लियर भेलै, फेर जेसीबी फेर जे अथी 0 माइलके नाला तऽ अखने हमसब देख कऽ एलियै सर जे पूरा बन्द छै, तऽ क्लियर मतलब नहि नहि, सर सफाइवला क्लियर तऽ ओ भथा जाइ छै, नहि कहै छी ओहिठाम अहाँके कच्ची नाला बनै, जब स्वाभाविक बात अहाँके जेसीबी से खनि दै छै तऽ कच्ची नाला छै भथा जाइ छै। तऽ हम जेना फेरो कहलियै अहाँके जेना आइ साँझमे जाके जे है से देखै छी ओकरा जे है से फेर ओकरा जे है से जे नाला जे चिरल छै अहाँके अगाडि बस स्टैंडसँ कनिका पछाड़ी अहाँके मतलब जे छै ओकरा कन्वर्ट कयल छै, ओहि नालाके फेरो अहाँके उद्धार करऽ पड़तै कि, तऽ फेरो जे है से आइ या काल्हि खुना जे है से अहाँके जेसीबी पठाके जे है से ओ ओकरा। ओना तऽ अभी नगरपालिकामे जेसीबी नहि छै से तऽ अहाँके जानकारी है, आब ओना खरीदाइके जे है से बात भऽ रहल छै, लेकिन तथापि हम अपना हिसाबसँ अपन मैनेज कऽ के जे है से जेसीबीके व्यवस्था कऽ के जे है से ओकरा जे है से फल मण्डीके जे समिति छै हुनका राखिके आओर ओकरा जे है से निकास निकले से प्रयास हमरो सबके है।